सबके पैर छूके प्रणाम करै छी। हम अहाँके छोट भाई छोट बेटा शंभू कुमार। तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब। कक्का हो, हे सावन में जे देखै छियै छौड़ी सब बड़ सहै छै, बड़ जल ढारै छै भोला बाबा के, केना भाँज छै भोला बाबा कथी दै छै हो? हेलो, तू नहीं बुझे जी, एहि सावन जे छै ने बाबू, एहि सावन में सोमवारी करबी, भोला बाबा के जल ढारबी तऽ भोला बाबा तोरा नीक कन्या देतौ गोज के। की कहियो काका, बुझै तऽ छियै सब कुछ, लेकिन ई सावन के सोमवारी केना करबै हमरा कुछो था नहि छै। तऽ काका हो, तूहो कैलो रह सावन के सोमवारी, तऽ कोना करबै सावन के सोमवारी हो? हेलो, तू नहीं बुझे जी, ई सावन के सोमवारी में तू रवि दिना खा पी के सुति रही है आ सोम दिना जे छै ने बौआ भोरे उठिया गुड़ा तुड़ा कर के खैया तैया ने पूजा पाठ कर के आ चलि जइया भोला बाबा के जल ढारिया आ जल ढारि के भोला बाबा के कहिया हमरा नीक कन्या मिलिह, नीक मिलिह मेहरारू, तब जे छै ने कन्या मिलतो जेहन कहबी ने भोला बाबा के तहने अच्छा मिलतो। से भात छै काका हो, तब तऽ काका हम अब की सावन में सोमवारी करबे करब। हेरो सोमवारी कर सकबी तू रहो, भूखल रह सकबी बाबू भरि दिन, भरि दिन सहे लए पड़ै छै, नहि कर सकबी बाबू छोड़ि नहि हो दही। काका, हम कर लेबै, तू टेंशन कै लए लै छ, हम कर लेबै ने सोमवारी। और कथी हेतै, नीक कन्या मिलतै, भोला बाबा के कहबै और जे मन के मुराद हेतै सब पूरा हेतै। तोहर आशीर्वाद छै ने काका, हम कर लेबै। अच्छा ले बाबू, तू कहै छी ने तऽ कर लिह अब की सावन में, काल्हि सोमवारी छियै तऽ करिह जी भोला बाबा के बढ़िया से जल ढारि दिह आ चलि आबैत रहिह। भोला बाबा जे छै ने तोहर मनोकामना पूरा करि देतौ बाबू, हमर बात नहि काटिह, बुझली ने? अच्छा ठीक छै काका, तोहर बात नहि काटबै। तऽ प्रणाम श्रोता लोग, अगर अहाँ सबके ई कॉमेडी हमर बढ़िआँ लागल हैत तऽ अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब करै लए नहि भूलब और ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर कमेंट जरूर करब। तो प्रणाम नमस्कार, हम अहाँके छोट भाई छोट बेटा शंभू कुमार सबके पैर छूके प्रणाम करै छी। तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब।